नमस्कार मिथिला, हम डॉली ठाकुर अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी मिथिलाके प्रसिद्ध पेज नानीके कहानी पर। साथे साथ नानीके कहानी टीमके तरफसँ द्रौपदी मुर्मू जीके राष्ट्रपति बनबाक बहुत बहुत शुभकामना। तऽ चलू जानल जाय द्रौपदी मुर्मू जीके जीवनके बारेमे। द्रौपदी मुर्मू जीके जन्म 20 जून 1958मे उड़ीसाके मयूरभंज जिलाके उपगेरा गाँवमे भेल छल। मुर्मू संथाल आदिवासी परिवारसँ आबैत अछि। हिनकर पिताजीके नाम बिरंची नारायण टुडू छलनि, जे एकटा किसान छलाह। द्रौपदी जीके विवाह श्यामचरण मुर्मू जीसँ भेल छलनि। हिनका 4 गोट धिया-पुता भेलनि, 2 गो बेटा आओर 2 गो बेटी। सन 1984मे हिनकर एगो बेटीके कोनो कारणवश मृत्यु भऽ गेल। 2009सँ 2013 तक हिनकर दुनू बेटाके मृत्यु सेहो भऽ गेल। 2014मे हिनकर पतिके देहान्त सेहो भऽ गेल। एतेक घोर विपत्ति पड़लासँ हिनका सेहो दिलके दौरा पड़ल, मुदा ईश्वरके कृपासँ ई स्वस्थ भऽ गेल। एखन हिनकर परिवारमे मात्र एकटा बेटी छनि, जिनकर नाम इतिश्री छनि। मुर्मू जीके स्कूली पढ़ाई गाँवमे भेल छल। सन 1969सँ 1973 तक ओ आदिवासी आवासीय विद्यालयमे पढ़ाई केलनि। ओहिके बाद अपन स्नातक ओ भुवनेश्वरके रामा देवी वुमेन्स कॉलेजसँ केलनि। भुवनेश्वरमे पढ़ाईके दौरान हिनकर भेंट श्यामचरण मुर्मू जीसँ भेल आ ओहिके बाद हिनकर दुनूके विवाह गाममे भऽ गेल। दुनू परिवारके दहेजके लऽ बातचीत कयल गेल, जाहिमे लड़कावलाके दिससँ गाय, बैल आर 19 जोड़ी कपड़ा दहेजमे द्रौपदी जीके देल गेलनि। द्रौपदी मुर्मू जीके ससुराल पहाड़पुर गाँवमे अछि। पतिके मृत्युके पश्चात 2016मे ओ अपन घरके स्कूलमे परिवर्तन कऽ देलखिन आ एहि स्कूलक नाम ओ अपन पतिके नाम पर राखि देलखिन। द्रौपदी जीसँ जुड़ल ई खास बात छल, एखन हुनका सर्वोच्च नागरिक यानी राष्ट्रपति घोषित कयल गेलनि। हुनका समस्त भारतवासीके तरफसँ बहुत बहुत बधाई संग शुभकामना। मुर्मू जी अपन राष्ट्रके प्रति समर्पित रहता से आशा करै छी। जय हिन्द, जय मिथिला। अगर अहाँ सबके वीडियो नीक लागय तऽ वीडियोके लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। अगर अहाँ सब फेसबुकसँ देख रहल छी तऽ शेयर आर फॉलो पेजके जरूर करब। धन्यवाद।